आगे मुनि खाना उना खेली कि ना? खेलिए, चाव चाव रहे तो वह ऋण के खेले और कुछ नहीं खाई। आ उ महारानी? उ नहीं खेना छ, क्या की जाने गेले कत गेल। तू खेला कि भूखले छ? हम तो खेलिए, उन्हें चुपके में खा लेलिए। तोरे द्वारे हमरा टेंशन छ, खेली के भूखले छ, ते द्वारे पूछलिए। आगे मुनि तो भौजाई के नहीं पूछले खाई ले? आय हो भैया, एक दिन भाभी खाना नहीं खेलका तो ओकरा पर बड़ दया माया छ, लेकिन हमरा पर छो तोरा माया। ओते पुलिस के सामने हमर बेइज्जती केलको। गे मुनि तू बाते नहीं बुझै छी, तोरे बेइज्जती के तो ओकर से हम बदला ल रहल छी। कुछ नहीं करबै लेकिन खाइ बंद कर देबै ने अपने मन ठंडा भऽ जेतै। एगो बात सुन, पहिले तू छी तकर बाद उ छै, हमरा ओकर चिंता नहीं है, तोहर चिंता रहै छै। हाँ भैया, ओकरा ओहिने छोड़ द, अपने चारे दिना भूखल रहतै ने अपने ओकर दिमाग सही भऽ जेतै। ठीके कहली, जाबे तक तोहर से माफी नहीं मांगते ने ताबे तक घर के भनसे बंद, ओहिने मरते। भैया हो, यहे मौका छ, ओकरा अपने हाल पर छोड़ दह न, अपने घर छोड़ के भाग जेतै। सुन, तोरा कुछो खाइ के हेतौ ने हमरा कहिए, पाइ देबो, दुकान पर से आनि के अपन खा लिहे, ओकरा ओहिने छोड़। आ होते भैया, चौचौ तबिते बना के खेना छलियै, फेरो भूख लागि गेलै, दे ने 6 तऽ 20-30 रुपया। अच्छा ले, आनि के बना के खा लिहे। होतै। एकरा तऽ आब हम देखेबै, चारिए दिन जे भनसा बंद रहतै ने अपने एकर दिमाग ठीक भऽ जेतै। पतीला राखा रखै छियै। आय कत्ता नहि चिन्है छियै? हमरा कोनो काम रहत अहाँसँ तब ने हम अहाँके टोकब, बिना मतलब के हम केना टोकू? नहीं नहीं, एक टोला में रहै छी तऽ झगड़ा लड़ाई केकरा नहीं होय है, लेकिन बोलचाल तऽ करे ही नहीं लोग। कैला कोनो हमरा घर में नून तेल घटि गेल है से अहाँ सब मांगे जाओ, तै लागे अहाँके बजाउ हम। एगो बात कहू तऽ समधिनी, आब अहाँके बेटियो अपना घर चलि गेल बियाह कऽ के, अहाँ औरो कते दिन एहिया रहबै? ये हम कतबो दिन रहब तैसँ अहाँके कोन मतलब है? कैला अहाँके भारी लगैया हम ये छी तऽ? तू तऽ जल्दी जोए से तब ने तोर बहिन दी वाला संपत्ति पर हम राज करबै। ये कथी के सपना देख लगली दिने में? नहीं, हम ई सोचै छलियै, अहाँ तऽ कहै छलियै हमर बहिन दी बड दूध के धोइल है, बड नीक है, आइ काल्हि नाम गाम करैया। ये कथी के नाम गाम करे है? एहेहेहे, बड़ा सुपत्री बजै छी। ये के न जानै छी टोला में कि कोनो कोन छोरा मर्दवा जोरे ससुरो में जाके फंसल छलियै तऽ घर बना मारे कुचले छलैया। ये सुपत्री नहीं छी आ सावित्री नहीं छी तऽ कथी छी? अहाँके कथी बुझाइ हेबै आँय? अहाँ गेल छलियै ओकरा ससुरा में देख जे उ केहन है या नहीं से? ये अहाँ की बाजब बेसी, हम कोनो नहीं बुझै छी अहाँके चाल ढाल से। अहाँके अपना घरे जाय के मन नहीं करिए, जबकि ओकर बियाह कहिया भऽ गेलै, पर ओही संपत्ति पर रह के एहने राज करब। ए की अहाँके की बुझाइया जे हम चलि जेबै तऽ ई संपत्ति अहाँके भऽ जायत? ये दिने में ओहन सपना नहीं देखू, सपना देखनाइ छोड़ि दियौ, बुझलियै ने? हाँ हाँ, हम नहीं कोनो जानै छी से जे जते बहसल है ना अहाँके बहिन बेटी सब अहाँ छी बहसैले, ओकरा बिगाड़ के धैले। कनही दूसरे डिठरी के ने अहूँ से बेसी बहसल है हमर बहिन दी। आँय, एकटा बुढ़वा के कोन दशा अहाँ करै छियै से क्यों नहीं जाने हेबै? हम सब नहीं जानै छियै केहन दशा कऽ के बुढ़वा के सब संपत्ति अपना नाम पर करा लेने आ बुढ़वा के खाइ देबे नहीं करे हेबै, आ ई अबे हमरा आँखि में उड़ी हो। आइए केतबो है तो बुढ़वा हमर घरे वाला है कि ना? अहाँ जी खातिर लोभी नहीं छी कि दोसर के संपत्ति वो बहिंदी के संपत्ति पर लोभ करबे? बाप रे बाप। हाँ, घर वाला तो हबे करो, ते जरा नौकर बनेने छी घर वाला के, आ तू जे हमरा कहै छे जे तोरो से बेसी लोभी हम छी, नजर तऽ तोहर संपत्ति पर हमरा नहीं। हमर बहिन बहिंदी जे ना सुरक्षित भऽ जेतै ने सब ओकरा नाम कह देबै आ चलि जेबै। देखै छी, देखै छी तू गाँव से कहिया जाइ छ से हमहूँ लोभी आदमी कहाँ के। कथी करू आब हम? घरमे नहि एक फका दालि नहि चाउर, कतऽसँ की करी हम? टोलो पड़ोसामे गेली ककरोसँ मांगे तऽ कोइ नहि दै, आ बाकी तऽ हम ककरो चिन्हबो नहि करै छियै, ककरो घरे जाउ मांगे ला। ई दुनू भाय बहिन अपने कतऽ ने कतऽ जाकऽ खा लै है आ हम घरे भुखले मरै छी। हमर तऽ कोनो फिकिरे नहि ओकरा सबके, हम मरू चाहे जरू। आब हम कथी करी? केओ फोन कऽ दैत रही एहने टाइममे। मौसीके फोन, एकरा हम बार बार कथी कही? हेलो। हेलो काजल बेटी। हाँ मौसी बोल ना, कथी कहै छै? तोरा घरे इनरजीत पुगलो बौआ? नहीं मौसी, कहाँ कोई अइलो हुआ, अकेला पठेलिए से। ए बेटी, वो अपना बहिन गाम पर जाइ छलैया तऽ कहलियै कनि मनि ढौआ हम तोरा लागि पठा देलियौ। तो कहू कि ने झूठे फूसे के कथी लागे ओकरा सबके हरान करै छी तू कैला पठा देलही हे बौआ गे तू अखन नया कन्या बहुरिया हो गेल आ मेजमान तोरा नहि देत तो ढौआ से हम जनै छियौ तऽ नया आदमीके कते चीजके जरूरी रहै कुछो कुछो कीनऽ के ओही दुआरे पठा देली हुआ। आइ गे मौसी तू नहियो छी हमरा साथमे तैयो तू केना हमरा मनके बात बुझि जाइ छी कते ख्याल रखै छी तू हमर। गे बौआ गे हम तोहर मौसी छियौ तू हमरा कुछो कह नहि कह हम सब बात बुझै छी। आ अखनी तोरी पैसा लऽ कऽ नहि गेलू हँ? हाँ होते मौसी ले नहीं आयतू तऽ हम कहबो तोरा। वा देखी नाम ले लिए चलि ले मौसी रखै छी बाद में बात करू। बैसा ना। ए, अंगने में छी हम कहली नहि होबे तऽ हमरा घूमि के जा पड़त। बैसा ना पहिले। बैस ना बैस ना तू बैस। एगो कतऽ रुकि गेल छल बड़ टाइम लागि गेलो मौसी छलै अभी तक फोन तक छलै बड़ी काल निकललै। अपना दीदी घरे चलि गेल छलै ताहि दुआरे टाइम लागि गेलो के अहीं कहे काजल केना ठीक से रहै छी नहि? हाँ भैया हम बड़ नीक से रहै छी तू कहाँ गाँव के हाल खबर केना छौ? ए बड़ बढ़िया है बड़ नीक है बुझलियै। ले हम जाइ छी फेर हमरा लेट होइ है की। आई हो एते जल्दी पैसा ना खाना खा लेते जइहा। पहिने पाइ ले धूप खाना कहियो दोसर दिन एबै तऽ खेबै बुझलियै। जा छौ ने बहिन घरे आयल छौ ने भूले जाइ जा। आब हम अपना दीदी घरे खेबे केलियै एगो पेट में कते खाओ। हाँ बुझै छियो गरीब दुखिया घरे कथी लागे रुकबा। गे पागल से बात नहीं कहियो एगो नियारि के तब रहबो 2 दिन आ तब जेबो बुझलियै। ताहि दुआरे पहिले अपन बहिन लग चलि गेल आ हम नहि छियो अपन तऽ कहै छियो खानो खाइ लए तऽ नहि खाइ छै। अच्छा ले हो दोसर दिन कहियो खा लेबै ले। होते जाता। हेतै नीक से रहियै। नीक से जइहा मान तहु कते सही समय पर भेज देलक पैसा लऽ कऽ तब कहिए एगो देहार बंद भऽ जाइ ने तऽ भगवान हजारों के दुहार खोलि दीही। देखो काका तोहर सब काम भ गेल ह लिखा उखा के प्रिंट उंट का के आनि देने छियो खाली एमे तोहर साइन के जरूरी है। ए सब काम भ जेतै बुआ। ओ काका तू निफिक्र रह ना पोथिया वकील के हाथ में तू केस देने छ सब काम भ जतै। तो बउआ रो हाँ। अब कथी करिए? एहिमे खाली तोहर छाप लगबऽ के ह। छाप? हाँ। तऽ हमरा कनि कनि साइनो आबै छै। साइन अभी कर तऽ आरो बढ़िया भेल। रुका ना अभी नहीं अभी आँय। कनि मनि खर्चा करऽ पड़तौ तब ने ओते हड़बड़ा नहीं। अरे खर्चा तऽ तोरा देबे करबो बउआ खाली तू हमर काम कऽ दे। हो काका ई दोसर वकील के दीतो ने ई केस तो तू निफिक्र हारबे करता लेकिन ई तो हमरा हाथ में एलो तू जीतबे करबा अब तोहर जते संपत्ति हो ने सब तोरा हाथ में अबे करतो। हे बउआ हे बहुते बहुते तोरा धन्यवाद बुझले ने तू ही छा जे हमरा सहारा देला। अरे हमरा से ते मोगिया छल क के सबटा संपत्ति नाम में क लेल तू बुझला ने। आ एके गो तू आशा यदि जे ई हमर जमीन फिरता नहीं ते बउआ तो हम जहर माहरू खा के मर जाए। हो काका तोरा जहर उहर खाए के जरूरी नहीं पड़तो आ तू खैबे करबा ने त मांस खैबा मछली खैबा आ तू तभी पाई लावा त पाई। ए पाई? हाँ लावा त। बउआ हेते पाइले हे लेकिन हमर काम जल्दी क दिए बउआ ले। ओ कहलिए ने तोर काम भ गेल हो ऐसा का करिए बउआ। या ये करा ना या निफिक्र तू साइन करा। हां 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 कहलिए साइन लिखा पढ़ी कथी कर रहल छियै? जे तू केने छी ने वएह हम कऽ रहल छी बुझला कि ने। ओतबे अब तोरा रह गेलौ घर से चोरा छिपा के लिखा पढ़ी करे के। हे आ ओते नहीं बाजू ई घमंड हवा ने कहीं के दिन के पूरा उतर जाए। ले बुआ ले। कह देलो काका। हाँ हे एगो बात याद रख जखुन ते केस जीतलियो आ संपत्ति हमर नाम में एले तो तोरा लात मार के हम घर से नहीं भगलियो तो हमरो नाम पिंगला। कते बड़का मूर्ख छे तू बूढ़ में आरो सठियाइले जाय छे जब संपत्ति हमरा नाम पर चल आयल है तो की तोर मरलावा बाऊ दिया दे तू तोरा? हमर बाऊ नहीं या हो तोहर लबका बाऊ फरखरे वकील बनल छे आ उहे हमरा जमीन दिएते बुझला कि ने। ई एकरा भरोसे कूदी छा ई तो पागल है पागल जोरा सन का कला बनै छे बुढ़बा एकरा भरोसे कला तो उड़ी छे। ए पागल हम नहीं छी पागल छे तू तोरा नहीं अभी हमरा से भेंट न भेल जया भेंट होतौ ने जे अपने बुझ जेबी। ए बउआ रे हे तू कोन कुत्ता बिलाई से मुंह लगै छा चुपचाप तू अपन काम कर आ हमर सारा संपत्ति दे दे। बुढ़बा आइ घरे आ तू आइ आइ बांध के नहीं पिटलु त हमरो नाम चंदा नहीं। हाँ त जो न जो अते दिन पिटबे कलही आइयो पिट लिए की फर्क पड़ते तेरा बुआ। हो काका ताले तकली तोरा नाम पर जमीन नहीं आयल हो ने ताले तकली तू पिटाइए खा ना कनिए दिन के बात है। अरे बउआ जाबे तू काम करबे ताबे तू हमरा पिटते पिटते मार दे जगह देखो बेर में हम रहबै कि नहीं? हो काका तोरा जते रहतो पितने ने तू खाली हमरा पेपर में लिखा दिया, वो बदला ओकरा से हम ल लेबे। ये तेहनो है छै बुआ। हाँ आ कथी कहलियो काका, हमरा जाय पड़तै पेपर ल के, नहीं काम है आरो। जा जा ले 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 ले। लाबा। हमहूँ जाइ छियै कि मारतै तऽ खेबै, कते मारतै, देहे अड़ि देबै सार के, कहबै मार 2-4 दिन में कामे भऽ जेतै एम्हर। आब हमहूँ हाँ सर, ओहि दिन जे रुकल रही ओतै पठाउ गाड़ी सर, ओतै पठायब। ये ई तऽ इएह है। अरे मैडम, अहाँके तऽ हम एरियामे कहियो नहि देखने छलियै, अहाँ नया मेले ज्वाइन भेली? हाँ हाँ, अभी हम भरखा नया ज्वाइन भेली गा। ए, ठीक है, बहुत अच्छा बात, एरिया में एली गा ओहिके लागि welcome. लेकिन एकटा बात मैडम, अहाँ एरियामे आयल छी बहुत बढ़िआँ, लेकिन केकरो पर्सनल मैटरमे टांग किला अड़ाबै छी? कहाँ केकरो पर्सनली मैटर में टांग अड़बऽ गेलियै, हम अपन तऽ काम करि रहल छी ना। देखियौ मैडम, हम अहाँ पुलिस प्रशासन छी, बुझलियै कि नहि? पर्सनल मैटरमे अहाँ टांग नहि अड़ाउ। यौ तभी से अहाँ पर्सनली पर्सनली कर, अहाँ कहला कथी चाहै छी? ओते घुमा फिरा के नहि बजू, जे कहला चाहै छी हमरा डायरेक्ट कहू ना। देखियौ, अहाँ बिल्टू के घरे जाके ओकरा घरवाली के जे रखा देले से बढ़िया काम के लिए? कोई अते अपन घरवाली पर अत्याचार जे करते तऽ ओकरा हम छोड़ि देबै? देखियौ, अभी अहाँ नया नया आयल छियै एरियामे, अहाँके एरियाके बारेमे कुछो नहि मालूम, बुझलियै? आ बेसी उड़ू नहि। अहीं सन सन पुलिस ना एगो अपराधी के मन भरा के अहाँ सब राखि देने छियै। देखियौ, अहाँ हमरा कानून नहि सिखाउ साहब, हम नहि तो अभी अहाँके ले से ट्रांसफर करा देब। देखू, अहाँ ओते नहि उड़ू, जब सच्चाई के साथ में रहबै ना तऽ अहाँ कुछो नहि बिगाड़ि सकै छियै। देखियौ मैडम, अहाँ हमरा चिन्हने नहि छी अभी तक, लेकिन हम अहाँके चाहब तो कुछो भी कर सकै छी। जाओ जाओ, अते धमकी दोसर के देबै। ई वर्दी जे मिलल है ना तऽ दिन राति मेहनत कऽ के मिलल है, अहाँ जी का कोनो नेता के तरवा चाटि के नहीं मिलल है, बुझलियै ना? के अहाँके वर्दी के घमंड है ना, टाइम आबऽ दियौ, अहाँके सब वर्दी उतरि जायत। जाओ जाओ, अहाँके जे मन हैत से कऽ लेब। जो जो, तोरा भेंट नहीं भेल हो सही आदमी से, जहिया भेंट होतो ना तहिया तोरा पता चलतो। रहिया जाइ छियै हो परमेश्वर अपना गाँव के, या अपना गाँव के हो तारबा है देवहा ऊपर गौरा है गम्हार हो रामा। बाबू, हम तोरा घरे खोजी छलियै आ तू तऽ खेत में था। खेत में काम नहीं करू तो केला हाल भफाई ले ले, कौन जरूरी हो तोरा? हो बाप, आइ हम बहुते खुश छियो। की बात यौ, राधिका जरा दिन छका गेलो बियाह के? नहीं हो बाप, हो बाप, तोर बेटा ने आज जिंदगी में पहले बार कमेल को पैसा। हैं? पैसा कमेलिया? कत से यौ? केना कमा लेली? ओ एक आदमी के केस रहल के है तो वही आदमी देल के हमरा 5000 रुपया। अरे तोरी के केस लड़बी आब तो? ओ वाह बेटा चाबूस, ठीक है। अवत में नहीं एडवांस 5000 रुपया देल के या देखो ना। अरे तोरी के। हाँ बेटा, ईमानदारी पूर्वक काम करिए, बुझले? आज 5000 भेलिए, कल 10,000 होते, परसों 20,000 होते, है ना? हो बाप, तू टेंशन नहीं ला, जेकर काम लेबे ना ओकर ईमानदारी से काम करबे हम। आ कथी कहलियो? 5000 रुपया देलियो ना त आज 2 किलो मांस लाबऽ। हमें 2 किलो ला के कथी करबे? आय ओ बाप, 2 किलो मांस लेबा ना तो 2 कोई नहीं खेबा, 3 कोई खेतै। तेसर के है, तोहर मतार तो चल गेल हो। हम आइडिया नहीं कहलियो राधिका। अरे राधिको कहाँ है गाम पर, वो चल गेल है। की भऽ गेल एना मौरा के लागल लजैनी जकाँ? आँय बुढ़वा, तू तो मुदे बिगाड़ दे रहो। हम कहाँ बिगाड़ रहलियो, चलि गेली उ आ बिगाड़ देलियो हम। ओ त जान 2 किलो रे, दुनू बाप बेटा खा लेबे, की भऽ गेलै? तोरे खाय पड़तौ। ओ खा लेबे। आइ हो बाप, आइ घरे माय रहिती त कते खुश रहिते ती बेटा आइ पहिने बार पैसा कमेलक। हम कहलियै त तोहर मूड खराब भऽ गेलौ, आब तो हमर मूड खराब नहीं कर, ओकर नाम कहियो नहीं ल सके हमरा ला, से कह दै छियौ। ओ बाप, झगड़ा लड़ाई नहीं सबके घर में होए, तू माई के लाबग ना। हम नहीं जाबो, जाबे तो तो लागा। हो बाप, झगड़ा तू कइने छ, हम जब मम्मी के लाबे तो मम्मी नहीं आती, तू अपने जा ना। तो बाते नहीं बुझे छी, तोरा कहै छी से नहीं बुझे छी तो? हैं? तोरा मामा के हम छी गरिया देने 5-7 गो गारि तरातर पढ़ि देलियै, बुझली? आब हमरा जाइत डर लगैया, कहीं जायब तऽ तीनू भाई हमरे पने उलटि जाए। बाते नहीं बुझै छी तो। आय हो बुढ़वा, तो तोरा गाड़ी पर के कौन जरूरी छल मामा के? सार रहते गाड़ी नहीं पड़ती ना। अब तू बहुत झगड़ा आदमी छा, चला बाद में तू या कोदार पार। अरे हम ही छी झगड़ा। हां चला मौसो लाबा के। चल चल चल।